बहुत तामस चढ़लनि जे हमरा बच्चा एकोटा बच्चा नहि जीलनि। ओ ओ श्राप दऽ देलखिन, कहलखिन जे जहिना आइ हम बिना सन्तानके भऽ गेलहुँ तहिना अहूँके 7टा बेटा अछि, अहूँ बिना सन्तानके भऽ जायब, अहाँके सर्प दोष लागू भऽ गेल, साँपे काटि लेत अहाँके 7 बेटाके। ओ अहाँके नाग नागिन श्राप दऽ देलखिन। ओतऽसँ ओ चलि गेलथि, एकटा बड़क गाछके धोधरिमे दुनू गोटा रहऽ लगलथि। ताहि दुआरे अपना सबके कहल जाइए जे गरम माँड़ कतहु नहि फेकी, कोनो भी जीव जन्तुके ओहिसँ हानि होइ छै, ओहिसँ नहि फेकबाक चाही। तैँ अपना सबके कहल जाइए जे माँड़ सड़ेलाके बाद फेकी। अपन रहऽ लगलथि, अपन ओ चलि गेलथि नाग नागिन बड़के धोधरिमे रहऽ लगलथि। इहो ब्राह्मण ब्राह्मणी अपन रहै छलथि बड़ बढ़िआँ। जहन समय एहिना बीतैत गेलै, होइत होइत हिनकर बेटा सब पैघ भेलनि तऽ विवाह योग भेलनि, तऽ कहलखिन जे बेटाके विवाह करबै छी। तऽ एकटा बेटाके विवाह करेलथि। विवाह करा कऽ ओ कनिआँके लऽ कऽ अबै छलखिन हँ, बहुत रौद छलैए, तऽ ओही बड़ गाछके तरमे सुस्तै लए दुनू गोटा से बैसलखिन। ओ नाग नागिन तऽ ओहि धोधरिमे बैसल रहथि, निकलि कऽ दुनू बेटा आ पुतोहुके काटि लेलकनि, ओसब ओहिठमा मरि गेलथि। गाम परमे सुनिकऽ कंडा रहट भऽ गेलै। तऽ अहिना कऽ कऽ के अहाँके दोसरो बेटाके फेर बियाह केलथि। की करितथिन, कते दिन कुमार रखितथिन, फेर बियाह केलथि। ओ बियाह कऽ कऽ जे आबैत रहथिन, हुनका कहलखिन जे अहाँसब बड़ गाछ तर नहि जायब, बड़ गाछ तर एना एना भऽ गेलै। तऽ ओ अहाँके रास्तामे अबै छलखिन, हुनका रस्तेमे काटि लेलखिन, ओहो बेटा पुतोहु मरि गेलखिन। फेर ब्राह्मण ब्राह्मणी बहुत उदास भऽ गेलथि जे की भऽ गेल, हमरा एकोटा बेटा पुतोहु घर नहि अबैया, सबटा तऽ ओरियान कएले रहनि, बेटा पुतोहु घरे नहि आबै। एहिना कऽ के हुनकर 6टा बेटाके ओ नाग नागिनके जतऽ मौका लगलै विवाहके बाद